आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि, जाहि में एहन बहुत सँ सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि, 2 की परमेश्वर सचमुच में हमरा सब के परवाह रखै छथि, 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि। ई बात के कृपया देखू आ सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँ के ज्योति बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर मित्रवर, हमरा सब पुनः एक बेर परमेश्वरक वचनक लऽ कऽ उपस्थित छी। हमर विश्वास अछि जे अहूँ सब तैयार होयब परमेश्वरक वचनक अध्ययनक लेल। पछिला अध्याय में अर्थात अध्याय 12 में हमरा सब देखलहुँ हैं कि हुनका सभक मध्य में कोना कऽ जागृति आबि गेल रहनि आर नहेमिया कोना कऽ हुनका सभक एहि बातक लेल तैयार करैत रहथि। अध्यायक बीच में कतौ नहेमिया अपन पुरना काजक घुरि गेलाक बाद अर्थात ओहि बातक स्मरण नहि करैत छथि जाहि बातक हुनका स्मरण रखबाक चाही, किएक तऽ जे आम मानवीय भावना थिक तकरा ओ बिसरा कऽ एहिठाम परमेश्वरक महिमाक स्वयं के लेल नहि मुदा अपन लोकक लेल आगाँ बढ़ाबैत छथि। तहन आब काज आबि गेल रहैक कि ओ जे काजक हेतु एहिठाम आयल छलाह से ओहि काजक ओ सम्पन्न कऽ देने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि आब हुनक छुट्टीक बेरा समाप्त भऽ गेल रहनि, अतः ओ पुनः फारसक दिस जतऽसँ ओ आयल छलाह राजासँ छुट्टी लऽ कऽ ओतऽ जयबाक ओ प्रयास कऽ रहल छथि आर अपन लोकक समझा रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एकटा एहन काज जे प्रभुक एकटा आम लोक, ओ पुरोहित नहि रहथि मुदा कऽ कऽ एहिठामसँ घुरि रहल छथि, जे बात आजुओक दिन हमरा सभक लेल बड्ड आशाक बात अछि, हमरा सभक लेल एकटा नमूनाक बात अछि। मुदा ओहिठामक लोकसभ एहि बातक लेल तैयारी कऽ चुकने रहथि कि ओ तब एहिठामसँ घुरऽवला छथि, मुदा ओ सभटा बातक व्यवस्थित कऽ कऽ ओहिठामसँ घुरैके तैयारी कऽ रहल छलाह। हमरो सभ गोटेके एक ने एक दिन, एक ने एक रोज एहि संसारसँ घुरऽके अछि, अर्थात जाहि संसारमे हमरा लोकनि रहैत छी, एहि देहीके लऽ कऽ एम्हर ओम्हर विचरण करैत छी, एहि देहीके हमरा सभ गोटेके एक दिन एहिठामसँ परित्याग कऽ कऽ जयबाक अछि। तहन हमरा लोकनि देखैत छी कि जे सुधारक काज ओ कऽ चुकने रहथि ओहि बातक लेल ओ स्मरण कयल जेता, अर्थात प्रभुक नजरिमे सेहो ओ बड्ड महान बनि गेलाह। हमरो सब जे बड्ड साधारण मनुख छी, अहूँ प्रभुक नजरिमे महान बनि सकलहुँ हेँ जँ अहाँ प्रभुक व्यवस्थाक अनुसार हुनक बातक अनुसरण करबैक। ओहि दिन मूसाक पोथीक लोकक पढ़ि कऽ सुनावल गेलनि आ ओहिमे सँ लिखल बातक बतावल गेलनि। जे केओ अम्मोनी आर मोआबी ओतऽ छलाह, ओहि सभ गोटेक एहि बातक विषयमे ज्ञान देबल गेलनि, किएक तँ ओ अन्न जलक लऽ कऽ इस्राएल सँ भेँट नहि कयलथि, वरन् एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि जे बात हुनका सभक लेल उचित नहि छल, ओहि बातक लऽ कऽ ओ हुनका सभक सन्मुख मे उपस्थित भेल छलाह। एहि तरहेँ हमरा लोकनि देखैत छी कि जे बात परमेश्वरक लोकक नहि करबाक चाही, वैह बात ओ करक लेल ओहिठाम तैयार भेल छलाह। मुदा इस्राएली सभक मध्य मे एहि बातक एखन कोनो प्रभाव नहि पड़ैत अछि। भऽ सकैछ कि कालांतर मे एहि बातक प्रभाव हुनका सभक जिनगी मे भऽ जेतैक। तकरा बाद अहाँ एहि बातक सत्यापन एहिठाम 1 पद सँ लऽ कऽ 3 पद मे कऽ सकलहुँ हेँ। अध्याय भेल 13। एहिठाम जे विषयमे बताओल गेल अछि ओ थिक बालामक विषयमे। हमरा सब गिनतीक पोथी तकर 23 अध्याय आर तकर 24 अध्यायमे देखैत छी जे इसराइली सब जाहि बातक ऊपर निर्गमनक कालमे एम्हर ओम्हर विचरण करैत छलाह, ओहि कालमे ओ एहि तरहक गलती हुनका सभक संगे केने रहथि। सब परमेश्वरक व्यवस्थाके ओ सब तकरा बाद मानलखिन आ मुदा ओहि कालमे नहि मानलखिन। मुदा ओ सब अम्मोनी आर मोआबीसँ विवाह कऽ लेलक। ई बात प्रभुके कहियो पसन्द नहि रहिन। परमेश्वर माफ करऽवला छथि, एहिमे कोनो दू मत नहि। परमेश्वर अहूँके माफ कऽ देत, यहूमे कोनो दू मत नहि। प्रभु हमरा माफ करैत छथिन, अहूमे कोनो दू मत नहि। मुदा एहन बात नहि थिक कि अहाँ जे मोनमे आबे वएह करियौक। एहि बातक लेल परमेश्वर कहियो अहाँके क्षमा नहि करता। जँ अहाँ प्रभुसँ किछु प्राप्तिक इच्छा चाहैत छी तऽ अहाँके बड्ड सावधान रहय पड़त, किएक तऽ एहि बातक पवित्र पोथी बाइबिल बड्ड स्पष्टताके साथ आ बड्ड मजबूतीके साथ व्यक्त करैत अछि। जँ अहाँ पवित्र पोथी अछि तऽ अहाँ खोलि कऽ देखियौ याकूबक पोथी तकर 1 अध्याय तकर 5 पदसँ लऽ कऽ 8 पदमे एहि बातक बतायल गेल अछि, बड्ड विश्वासक साथ आ बड्ड विस्तारक साथ। एहिसँ पूर्व एलीशिबाक याजकक, जे हमर परमेश्वरक भवनक कोठलीक अधिकारी और लेवियाक सम्बन्धी रहथि, एहि विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। पद थिक 4। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ एहि पदक पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। ओ एहिठाम महायाजकक विषयमे बता रहल छथि, जे अपन स्थितिके बताबैत छथिन कि अहाँके की करबाक अछि। अहाँ महायाजको जँ थिकहुँ हेँ, कह करतिया भेल, तऽ अहूँ परमेश्वरक व्यवस्थाके एम्हर ओम्हर नहि लऽ जा सकलहुँ हेँ, अर्थात सोझ गपमे हुनका नहि तोड़ि सकलहुँ हेँ। तकरा लेल जँ अहाँ कोनो व्यवस्थाके तोड़ि कऽ आगाँ बढ़ैत छी तऽ परमेश्वरक महिमा अहाँके जिनगीमे नहि झलकत। स्वयं प्रभुक आज्ञाके अवज्ञा ओ करैत छथि। एहिठाम किएक तऽ ई बड्ड गम्भीर मामला रहैक। परमेश्वर एहि अन्तर्जातीय विवाहके नियुक्ति नहि देलकैत, अर्थात तकरा ओ स्वीकार नहि कयलथि। एहिठाम जे बातक हमरा लोकनि देखै छी ओ बात थिक कि हमरा सब की परमेश्वरक संगे छी बा परमेश्वरक वचनक एकटा मजाकक वस्तु बुझैत छी। टीकाकार साहब कहैत छथि कि बहुत केओ एहि संसारमे एहन छथि जे परमेश्वरक वचनक एकटा मजाकक वस्तु बुझैत छथि। ओ पढ़ैत छथि आ तकरा ऊपर हँसैत छथि। हमर भाइ बहिन, एहि तरहक विश्वासी केओ नहि भऽ सकैत जँ अहाँ परमेश्वरक वचनक मजाक उड़ेबैक। हमरा सभक विवाह शादी आर व्यापारक लेल सब किछु करक अछि, मुदा एकर अर्थ ई नहि भेल कि हमरा सब परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन कऽ देबैक, जेना कि इसराइली सब कयने छलाह आ एहि कारणे ओ सब तकलीफमे पड़ल रहथि। अब तऽ मामला बड्ड साफ भऽ जाइत अछि कि परमेश्वर हुनका सभक संगे छलाह, मुदा हुनका सभक जिनगीमे जागृति आबि गेल रहनि, मुदा हुनका सभक अपन जागृतिके सम्हारि कऽ रखबाक रहैक। किएक तऽ मान लियौ जँ कोनो वस्तु अहाँके केओ दऽ देलक तब ई अहाँके दायित्व थिक कि तकरा अहाँ सम्हारि कऽ राखियौक। एहि बातक अहाँ नहेम्याक पोथी तकर 13 अध्याय आ तकर 5 पदमे देख सकैत छी। ओ एहिठाम तोबियाक लेल एकटा बड़का कोठली तैयार कयने रहथि, जाहिमे पहिने अन्न बलिक समान और लेवान और पात्र और अनाज आ नव दाक मधु और टटका तेल दशमांश जकरा लेबी गवैया आर द्वारपालक देबाक आज्ञा छल राखल गेल रहैक। आर याचकक लेल उठावल भेंटक ओहिठाम राखल सेहो जाइत रहैक। याचक तऽ एहिठाम छथि, मुदा ओ सम्मानित लोक छथि, तहन प्रभुक व्यवस्थाक अनुसार हुनका जे सम्मान भेटबाक चाही से सम्मान प्रभु हुनका देबाक लेल आज्ञा देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि अहाँ जतऽ ठाढ़ छी, अहाँक जे व्यवस्था अछि, अहाँ जाहि कारणे आजुक दिन हुनका सम्मुखमे ठाढ़ होयबाक साहस कऽ रहलहुँ हेँ, एहि सबटा बातक लेल प्रभु अहाँक पाछूमे छथि, अर्थात प्रभु अहाँक लेल काज कऽ रहल छथि। ओ हुनका सभक कहलनि, अहाँ सब कोनो कालमे कोठलीके लऽ जा सकलहुँ हेँ, मुदा ओहि कालमे हम यरूशलेममे नहि छलहुँ, किएक तऽ बेबीलोनक राजा अर्तक्षत्रक ओहिठाम 32 बरखमे राजाक लग चलि गेलहुँ हेँ आ पुनः कतेक दिनक बाद राजासँ छुट्टी मांगलहुँ हेँ आर हम यरूशलेममे आबि गेलहुँ। तहन हम जानि गेलहुँ हेँ जे एलीशिबा आर तोबियाक लेल परमेश्वरक भवनक अंगनामे एक कोठली तैयार कऽ कऽ एहिठाम राखि दिऐक। एहि बातक हम बड्ड बुरा मानने रहौं आर तोबियाक समस्त घरेलू बातक आ सामानक ओहि कोठलीमे सँ फेक देने रहौं। एहि बातक एहिठाम 13 अध्यायके 6 पदसँ लऽ कऽ 8 पदमे अहाँ देख सकैत छी। एहिठाम पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हमरा सब की परमेश्वरक संगे छी। आब एकटा विचारणीय बात अछि कि एहि सबटा बात करलाक बादो, ई सबटा बातक सुनलाक बादो की हमरा सब प्रभुक संगे छी? की हमरा सब परमेश्वरक बातक मानैत छी? की हमरा सब हुनक माध्यमसँ अपन जिंदगीके लऽ जा रहल छी? ई सबटा बात ओहि कालमे भेल रहैक जहन नहेमिया यरूशलेममे नहि रहथि। नहेमियाके लेल हमरो हृदयमे बड आदर अछि। ओ कहलनि, हम तोबियासँ एहि बातक बदला लेब। याद करियौक, हमर प्रभु परमेश्वर इफिसुसक कलीसियाके की आज्ञा देने रहथि जहन हुनका कहैत छथि, हम अहाँके काजक आर अहाँके परिश्रमक आर अहाँके धीरजके जानैत छी। हम ई सेहो जानैत छी जे अहाँ खराब लोकक बर्दाश्त नहि करैत छी। जे वास्तवमे स्वयंके प्रेरित कहैत छथि, अहाँ हुनका परखलहुँ हेँ, अहाँ ओकर झूठा पयलहुँ हेँ। एहि बातक अहाँ देख सकैत छी एहिठाम प्रकाशित वाक्यक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 2 पदमे। तैं तोबिया मन्दिरक कोठलीमे पठा कऽ ओते छथि, हुनक पेटीके ओहिठाम ओ राखने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक काज बड व्यवस्थित रूपेँ होइत अछि आर हुनक व्यवस्था सेहो बड व्यवस्थित अछि, अर्थात क्रमबद्ध अछि। ओ तोबियाके कहलनि, अहाँ आर एहिठाम नहि रहब, आब अहाँके एहिठाम भागयके जरूरत अछि, अर्थात आब अहाँके एहिठाम रहबाक जरूरत नहि अछि। तहन हमर आज्ञासँ कोठलीके शुद्ध कयल गेल आर हम परमेश्वरक भवनक पात्र आर अन्न बलिक समान और लोबानक पुनः रखवा देलियनि। एहि बातक अहाँ 9 पदमे एहिठाम देख सकैत छी। अर्थात नहेमियाके लेल ओहिठाम एकटा विशेष कोठली रहनि, तकरा आर दोसर कोठलीके विशेष कऽ कऽ साफ कयने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नहेमिया कहियो अपन पदके दुरुपयोग नहि कयलथि, अर्थात जे अधिकार प्रभु परमेश्वर नहेमियाके देने रहथिन तकर ओ दुरुपयोग नहि कयलखिन। हमर भाय बहिन, हमरा सब जहन कोनो अधिकारक पाबै छी तकर दुरुपयोग करैत छी, किएक तऽ ई हमर स्वभावमे अछि आ ई स्वभाव शैतानक दिससँ हमरा जिंदगीमे आर बेसी बलवती भऽ जाइत अछि। लेबीयक भागक पुनः स्थापना आ पुनः मालूम भेल जे लेबीके हुनका नहि देवल गेल रहनि और एहि कारण काज करऽवला लेबी और गवैया अपन अपन खेतक दिस भागि गेलाह। नहेमियाक पोथी तकर 13 अध्याय आ तकर 10 पदमे एहि बातक स्पष्टीकरण एहिठाम होइत अछि। लेबीके एहि बातक बाद ई पता लागैत अछि जे ओ अर्थात लेबीके अपन इज्जत नहि भेटल रहनि। हे हमर परमेश्वर, हमर ई काजक अहाँ हितक लेल स्मरण राखब आर जे जे नीक काज हम अपन परमेश्वरक भवनाके आर ओहिमे कयल गेल आराधनाके विषय कयने छियैत तकरा मिटा नहि देब। नहेमिया एहिठाम प्रभुसँ प्रार्थना कऽ रहल छथि। हमरा लोकनि देखैत छी कि नहेमियाके जिंदगी प्रार्थनासँ भरल रहनि। पछिला अध्ययनमे हमरा लोकनि देखलहुँ, अहूसँ पछिला अध्ययनमे हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि जहिया कहियो नहेमिया कोनो बातमे फँसैत रहथि ओ प्रभुक लग जाकऽ हुनकासँ विनीत आ विनम्र प्रार्थना करैत रहथिन। तैँ एहिठाम प्रार्थना पुनः एक बेर करैत छथि। ओ कहैत छथि, हे हमर परमेश्वर, हमर ई काजक अहाँके लेल स्मरण राखब आर जे नीक काज हम अपन परमेश्वरक भवन आर ओहिमे कयल गेल आराधनाके विषय कयने छथि तकरा अहाँ मिटा नहि देब। नहेमिया अपन प्रभुसँ एहि बातक लेल विनती कऽ रहल छथि जे हुनक काजक लेल हुनका अहाँ स्मरण करैत रहबैक, हुनका अहाँ बिसरेबैक नहि। हमर भाय बहिन, परमेश्वर अहाँक नीक काजक ओ कहियो नहि बिसरौता, किएक तऽ प्रभु परमेश्वर अहाँक सृष्टिकर्ता छथि, अहाँक सृजनहारा छथि, तैँ ओ कहियो अहाँके नहि बिसरौता। एहि बातक हम आश्वासन अहाँके दऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हम अहाँके कहियो अनाथ नहि छोड़ब। ध्यान दियौक कि पिता परमेश्वर कहैत छथिन कि अहाँके हम कहियो अनाथ नहि छोड़ब। स्वयं प्रभु यीशु मसीह एहि वचनक अपन मुखारवृन्दसँ अपन पवित्र वाणीमे कहैत छथिन। तहन यहूदाके रईस के डाँट कऽ कहलनि, अहाँ सब के की बुराइ करै छी जे विश्राम दिनक अपवित्र करै छी। नहेम्याह पोथीमे अहाँ एहि बातक 17 पदमे देख सकलहुँ हेँ। हम तहन यहूदाके रईसके डाँट कऽ कहलियनि, अहाँ सब ई की बुराइ करै छी जे विश्राम दिनक अपवित्र करै छी। एहि बातक ओ 17 पदमे एहिठाम बाजि रहल छथि। ई तऽ रईसक देवल गेल आज्ञा छल कि अहाँके पुरखा एहन नहि करैत रहथि, आओर कि हमर परमेश्वर ई सब विपैत हमरा ऊपर नहि आनने रहथि वा हमरा ऊपर नहि पड़ल रहैक। एहिके बादो अहाँ विश्राम दिनक अपवित्र करबासँ इसराइल पर परमेश्वरक क्रोध आओर बेसी भड़का रहल छी। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि नहेम्याह अपन लोकक सावधान कऽ रहल छथि। आखिरियो कालमे ओ सावधान कऽ रहल छथि कि अहाँ सब परमेश्वरक क्रोधक किएक भड़का रहलहुँ हेँ। नहेम्याह कहलनि, अहाँ सब एहिठाम प्रभुक नगरीके अपवित्र करऽ के मोन किएक बना रहल छी, किएक युक्ति बना रहल छी? एहिसँ की होइत कि अहाँक परमेश्वर अहाँसँ क्रोधित भऽ जायत? अहाँ किएक हुनका तामस दिया रहलहुँ हेँ? प्रभुके तामस नहि दियौक, नहि तऽ अहाँ तकलीफमे पड़ि जायब। आब ओ अखन की कऽ कऽ रहल छथि? तैँ व्यापारी आर भाँति भाँतिक सौदाके बेचऽवला यरूशलेमक बाहर हुएक आइ तकरा बेर एहिठाम नहि टिकलाहा। तहन हम चित्कार कऽ कऽ कहलहुँ हेँ, अहाँ सब शहरपनाहक सन्मुख किएक टिकै छी? जँ अहाँ पुनः एहन करब तऽ हम हाथ बढ़ायब, तैँ अहाँ एहि फौसमे फँसि जायब। पुनः विश्रामक दिन नहि अयलाहा। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नहेम्याह बड सुव्यवस्थित ढङ्गसँ बड विनीत भावसँ अपन आज्ञाके बता रहल छथि, जे आज्ञा हुनका प्रभुके देशसँ प्रभुके प्रेरणासँ भेटल रहनि। कनिक ध्यान देबै कि ओ बता रहल छथि कि प्रभुके आज्ञामे अहाँ सब गोटेके बनल रहबाक अछि। शब्दसँ ठीक पूर्व फाटकक बन्द करबाक चाही। एहि बातक आज्ञा नहेम्याह दऽ रहल छथि, जे ओ पहिल शब्दक दिस बता रहल छथिन कि जहन परमेश्वरक फाटक बन्द भऽ जाइत अछि तकरा बाद केओ जेरूशलेम नगरीमे प्रवेश नहि कऽ सकैत छथि। एहि तरहक व्यवस्था ओतऽ ओ कऽ देने रहनि। आब एहि बातक ऊपर अपन बातक एहिठाम ओ बताबैत छथि, विधर्मी पत्नीसँ विच्छेद। तकरा बाद नहेम्याह कहैत छथि कि जँ अहाँमे सँ केओ विधर्मी पत्नीके राखने छी, विधर्मी घरवालीके राखने छी, तकरासँ अहाँ विच्छेद भऽ जाउ, तकरासँ अहाँ अलग भऽ जाउ। हे हमर परमेश्वर, हुनक दिनक लेल याचक पद और याचकक और लेवीक वाचाके तोड़ल गेनाइ स्मरण राखब। एहि तरह हम हुनका सभक अन्य जातिसँ शुद्ध कयलथि आर एक एक याचक और लेवीके बारी और काज ठहरा देवल गेलनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि याचकक काज जे सब रहनि, लेवीके काज जे सब रहनि, ओहि सबटा काजक ओ व्यवस्थित कऽ दैत छथि आ सबके बाँटि दऽ दैत छथिन। अर्थात सबके हुनक काजक बाँटि बाँटि कऽ दऽ दै छथिन, फरक कऽ कऽ के कि लिअ ई काज अहाँके भेल आर ई काज अहाँके भेल, आ एतबे सीमाना धरि अहाँ रहब, तकरा अहाँ पार नहि करबैक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक लेल जहन नहेम्याह ठाढ़ भेलाह, तैँ पिता परमेश्वर हुनका अपन काजक लेल, अपन राजक बढ़ोतरीके लेल खूब नीक रीतिसँ उपयोग करैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जतेक बात शैतान बन्द कऽ देने रहैक, ओहि सबटा बातक परमेश्वर हुनका माध्यमसँ खोलि देलखिन। हमरो सभक यैह सिखबाक अछि, हमरो सभक यैह जानबाक अछि कि प्रभु हमरा सभक संगे छथि आर हुनका लेल वा अर्थात परमेश्वरक लेल हमरा सब गोटेके खूब नीक रीतिसँ रहबाक अछि, अपन अपन जिनगीके पवित्र कऽ कऽ रहबाक अछि। यह बात आजुक संदर्भमे बड स्पष्टताके साथ हमरा लोकनि नहेम्याहक पोथीसँ सीख रहलहुँ हेँ। आ पुनः हम लकड़ीके भेंटक लऽ कऽ अयबाक विषयमे समय ठहरा देलहुँ हेँ आर पहिल पहिल उपजके देबाक प्रबन्ध कयलथि। हे हमर परमेश्वर, हमर हितक लेल हमरा स्मरण राखब। एहिठाम नहेम्याह पुनः अपन प्रभुसँ आराधना कऽ रहल छथि, विनती कऽ रहल छथि, अर्थात हुनकासँ विनीत भावमे कथा कऽ रहल छथिन। एहिठाम ओ 31 पदके आखिरी प्रभागमे कहैत छथि कि ओ कहैत छथिन कि हे हमर परमेश्वर, हमर हितक लेल हमरा स्मरण राखब। ई तीनों पदमे नहेम्याक महान बातक देखल जा सकैत छै जे ओ अपन प्रयाससँ इसराइलक आत्मिक जिंदगीक बातक मूल्यांकित कऽ देलनि आ तकरा बढ़ा देलनि, तकरा मजबूत कऽ देलनि, तकरा आर बेसी पवित्र कऽ देलनि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि पवित्रताक साथ सीख सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनका सभक संगे रहैत आर प्रभुक महिमामे ओहि सभटा बातक ओ सीखैत सेहो छलाह। एहि तरह पवित्र पोथीमे एहि बातक ज्ञानक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। समस्त वेदीक महान बातक नहेम्याह एहिठाम बता रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नहेम्याहक पोथीमे ओहि बातक विषयमे पुनः एक बेर दृष्टिकोण कयल गेल छैक, तकरा विचारित कयल गेल छैक कि इसराइली इतिहासक जे कमजोरी छलैक तकरा ओ दूर करबाक पुनः कोशिश करैत छथि। एहिठाम इसराइली इतिहासक अर्थ भेल कि हमरा सब जे विश्वासीक जिंदगीमे छी, हमरा सभक जिंदगीमे कमी आबि सकैछ, हमरा सभक जिंदगीमे किछु ने किछु भऽ सकैछ, मुदा एहिके बादो हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ कि परमेश्वरक महान वाचा की थिक, अर्थात विधर्मी काज, विधर्मी बात, अर्थात जे बात प्रभुके पसन्द नहि छनि तकरा लेल हमरा सब गोटेके तैयार रहबाक अछि। जँ अहाँ एहि अध्यायके 31 पदक देखबैक तऽ पायब कि प्रभु चाहैत छथि कि हमरा सब पवित्रताके साथ अपन जिंदगीके बिताबीक। आ पुनः हम एहिठाम देखैत छी जे भेंटक लकड़ी आ तकरा विषयमे सब ठहरावल गेल विधिके ओ बताबैत छथि आर पहिल पहिल उपजाके देबाक प्रबंध सेहो ओ कयलथि। तकरा बाद नहेम्याह अपन प्रभुसँ कहैत छथि कि हे हमर परमेश्वर, हमर हितक लेल हमरा स्मरण राखब। ई आखिरी पदक दिस अहाँ ध्यान दियौक। ओ कहैत छथि कि हे हमर परमेश्वर, हमर हितक लेल हमरा स्मरण राखब। अर्थात हम एहि द्वारा कहैत छी, ओ अपना विषयमे एहिठाम नहि कहैत छथि, कनि ध्यान देबै, किएक तऽ ओ कहैत छथिन कि हे हमर परमेश्वर, हमर हितक लेल हमरा स्मरण राखब। एहिठाम ओ स्वार्थीक प्रार्थना नहि कऽ रहल छथि। एहिठाम जे हमर शब्द अछि ओ बहुवचनक दिस इशारा करैत अछि। ओ अपना लोकक दिस प्रभुक नजरिक चाहैत छथि, प्रभुक दयाके चाहैत छथि, प्रभुक कृपाके चाहैत छथि। ओ कहैत छथिन कि हे पिता परमेश्वर, हमर लोकक दिस अहाँ ध्यान देबेक, तकरा अहाँ स्मरण राखबेक, तकरा अहाँ बिसारबेक नहि। ई तीनों पदमे नहेम्याक महान बातक देखल जा सकैछ जे हुनक भक्तिक जिंदगीमे छलनि। अपन प्राणसँ बढ़िकऽ ओ परमेश्वरक बुझलखिन। अपन प्राणसँ बढ़िकऽ, अपन सुखसँ बढ़िकऽ ओ परमेश्वरक भवनक व्यवस्था, परमेश्वरक नगरीक व्यवस्था आ परमेश्वरक नगरीमे जे बात एम्हर ओम्हर भऽ गेल रहैक तकरा ठीक करनाइ, एहि सभटा बातक दिस नहेम्याह विशेष कऽ कऽ ध्यान देने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जँ हमरा सब परमेश्वरक वचनक ऊपर विशेष ध्यान देबेक, जँ परमेश्वरक काजक ऊपर विशेष ध्यान राखबेक, तऽ हमरो सभक जिंदगी परमेश्वर स्वयं व्यवस्थित कऽ देताह। किएक तऽ मत्तीक रचल सुसमाचार तकर छठम अध्याय आ तकर 33 पद एहि बातक कहैत अछि। ओतऽ बतायल गेल अछि कि हमरा सभक काज अछि पहिने परमेश्वरक राज्य आ हुनक धर्मक खोज करनाइ आ बाँकी बातक पूर्ति परमेश्वर स्वयं हमरा सभक जिंदगीमे कऽ देताह। तकरा लेल हमरा सब गोटेके प्रयास करबाक जरूरत नहि अछि, किएक तऽ पिताक मालूम छनि कि हम की खायब, हम की पहिरब, हम कतऽ रहब। किएक तऽ बहुत बेर एहि चिन्तामे कि हम की खायब, हम की पहिरब आर हम कतऽ रहब, एहि चिन्तामे हमरा सब बहुत बेर अपन आत्मिक जिंदगीके बर्बाद कऽ दैत छी। एहिठाम यैह बात भेल कि समस्त बातक बाद हमरा लोकनि एहि खास बातक लग पहुँचैत छी। ओ खास बात थिक कि नहेम्याह अपन जिंदगीमे प्रभुके प्रथम स्थान देलनि आ इसराइली लोकक एहि बातक सिखौलनि कि अहाँ सब अपन आत्मिक जिंदगीमे खूब निश्चिन्तताक साथ, खूब पवित्रताक साथ बनल रहू, जाहिसँ कि प्रभुक महिमा अहाँके भेटत, प्रभुक कृपा अहाँके भेटत आ प्रभुक दयाके साथ अहाँ अपन आखिरी जिंदगीके आखिरी पड़ाव पर जहन आबि जायब तहन स्पष्टताके साथ परमेश्वरक प्रेमक अनुभूति कऽ सकलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नहेम्याक महान पोथीक अध्ययन एहिठाम आबि कऽ एहि बातक सिखाबैत अछि कि जेना नहेम्या प्रभुके प्रथम स्थान देने रहथि आर हुनक काजक लेल अपन सुख सुविधाके बिसरा कऽ छोड़ि कऽ प्रभुक लेल ठाढ़ भऽ गेल छलाह, प्रभुक लेल तकलीफ उठौने रहथि, ई बात हमरा सभक सिखावल जाइत अछि कि हमरो सभक परमेश्वरक लेल ठाढ़ होयबाक आवश्यकता अछि। एहि तरह पवित्र पोथी बाइबिल ओहि सभटा बातक बताबैत अछि। ओ परमेश्वरक महान लोकक एहि बातक शिक्षा दऽ रहल छथि कि अहाँ कतहु किएक नहि रहैत छी, अहाँ कतऽ की काज कऽ रहल छी, ओहि बातमे अपन प्रभुके आगू राखू, तहने अहाँ एहि बातक बुझबै कि प्रभुके प्रेम अहाँके जिंदगीमे बनल अछि। आब एहिठाम एहि वचनक साथ हमरा विदा दिअ आर पाती जेना अहाँ सब लिखैत रहैत छी लिखैत रहब, बिसरायब ने। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।